बौआ हौ, भीड़ परमे जे मामा छथिन तिनका तऽ चिन्हैत हेबहुन? अच्छा, हुनका दूटा बेटेटा छनि, बेटी तेटी नहि छनि। तऽ बड़का बेटाके बियाह केलथि तऽ बिल्कुल गाँवके लड़की छै आ छोटकाके एहि नवम्बरमे बियाह केलथि तऽ ओ एकदम शहरेके छै, शहरेमे पलल बढ़ल छै, बुझलहक? तऽ आब ओना तऽ देखहक जे शहरसँ लोक आबैए तऽ गाँवोमे किछु अंग्रेजी शब्द सबके यूज होइ छै आ लेकिन कनि ई कनिआ गाँवके छै आ ई शहरके छै। मैथिली तऽ बजै छै, लेकिन कम सम बजै छै आ अंग्रेजीके शब्द बाजल, हिन्दीके शब्द बाजल तऽ बड़कीके समझमे नहि अबै छै। आब देखहक, जेना अपने सब कहै छै भात, ओ सब कहै छै चावल। अपने सब कहै छै तरकारी, ओ सब कहै छै सब्जी। अपने सब कहै छहक आयरन प्रे आयरन कऽ ले, ओ सब कहलक प्रेस कऽ ले। अपने सब कहै छहक जे ओ सब कहै छै लैट्रिन बाथरूम, अपने सब कहै छहक पैखाना घर, नहाय घर। हँ, तऽ एहि तरहे बहुत आब तऽ ओना ई बात सब आम तौर पर भऽ गेलै, लेकिन तैयो किछु किछु बात छै, कनिआ समझमे नहि अबै छै। तऽ ई कहलक जाहिल गमार ओकरा, ओ कहलक बड्ड हीरोइन बनै छै, बड्ड अथी अंग्रेजी झाड़ै छै, हिन्दी झाड़ै छै। तऽ ताहि लऽ कऽ दुनू पुतोहुमे एको रत्ती नहि बनै छनि, बुझलहक? एकदम हरदम कटबा कट होइत रहै छनि।